नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। विमान सेवा शुरू भेलाक बादसँ लगातार दरभंगा एयरपोर्ट सफलताक नव नव कीर्तिमान गढ़ि रहल अछि, वा ई कही जे दरभंगा एयरपोर्टके लगातार भेट रहल एयर ट्रैफिकक कारणे नागरिक उड्डयन मंत्रालय सेहो गदगद अछि। इएह क्रममे शनि दिन अर्थात 10 जुलाईके सेहो दरभंगा एयरपोर्ट सफलताक नव ध्वजा गाड़ि देलक। ई ओ दिन छल जाहि दिन दरभंगा एयरपोर्टसँ एक दिनमे सबसँ बेसी यात्री सफर केलनि, जकर आंकड़ा दरभंगा एयरपोर्टक आधिकारिक ट्विटर हैंडलसँ साझा कयल गेल अछि। आंकड़ाक अनुसार शनि दिन दरभंगा एयरपोर्टसँ कुल 20टा विमान लैंडिंग आ टेक ऑफ केलक, जाहिमे कुल 1232 यात्रीक आगमन अर्थात अराइवल भेल, तऽ ओतहि 1573 यात्री एहि एयरपोर्टक माध्यमे देशक विभिन्न कोनाक लेल प्रस्थान केलनि। कुल मिलाकर दरभंगा एयरपोर्ट पर शनि दिन 2805 अर्थात 2805 यात्रीक आवागमन भेल, जे एहि एयरपोर्टक उद्घाटनक बाद सँ एखन धरिक सबसँ बेसी यात्रीक आंकड़ा अछि। जनतब दी जे एखन धरि दरभंगा एयरपोर्ट सँ दिल्ली, मुंबई, कोलकाता, बेंगलुरु, हैदराबाद आ अहमदाबाद के लेल डायरेक्ट विमान सेवा उपलब्ध अछि। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।